ड्रामा नहि कर। कुमारे में जे छै बच्चा जे कऽ लेलकै पेट में, हैं? ना, इएह छै ज्यादा प्यार करे वाली ने, तऽ दुआरे भरि दिन खाली घरमे बैसल रहै छै महारानी जकाँ, आ ई नहि जे कनि घर कोनो काम धाम करतै। से लोकके देखै छियै ने, सबके कतेक काम कऽ दै छै, घरसँ होइ छै महारानी। देखियौ आइए आइए, की कऽ रहल छी हम? की भेल? हाँ, किया? पता नहीं, उल्टी हो रहा है, अजीब सा लग रहा है, सिर चकरा रहा है मेरा। किया उल्टी? सुबह से मन मचल रहा था। जहन अहाँके कोनो काम कहै छी हम करै लेल तऽ से नहि होइए, आ भरि दिन अहाँ जे घूमैत रहै छी। मैं कहाँ घूमती हूँ भर दिन? भर दिन तो आज रोज घर पे ही थी, कहीं गई भी नहीं हूँ। आइ नहि ने गेलियै? हँ, काल्हि नहि गेलियै? परसू नहि गेल रहियै? गए थे, लेकिन ऐसे ही गए थे घूमने के लिए, काम वाम करने के लिए गए थे। हँ, तऽ कहाँ ई घुमला फिरलासँ किछो नहि हैत, बुझलहुँ ने? घरमे काम करियौ। भाय ताकि रहल यऽ, बुझलहुँ? रिश्ताके बात कऽ रहल यऽ, तऽ काम वाम सिखियौ जे घर जेबै। रिश्ता कहाँ बात कर रहा है? हँ। रिश्ता रिश्ता की बात मत करो, मैं पेट से हूँ, इसलिए मैं हाँ? शादी वादी नहीं करूँगी। पेटसँ छियै? हाँ। हैया, पगला गेली? की बात छै से बुझै छियै? हँ, ककरा कहै छै पेटसँ, से बुझै छियै? मैं पेट से हूँ। अपने आप पेटसँ भऽ गेलियै? नहीं, मैं उसका लोग से प्यार करती हूँ। कथी भेलौ? मतलब हम नाक कान कटबै चाहै छियै कि? सुनियौ ने, की भेलै से देखियौ ने। कथी भेलौ? पेटसँ छै, प्यार करै छै फुचका लालसँ। गै, ई नाक कान कटा के राखि देतै। कथी सुनै छियौ? एक साथ एकरा कहले घरसँ। गै, पागल छी? पागल छी तू, हैं? भाभी शादी के बाद बोला, इसलिए मैं बता दिया। गै, तो रिश्ता देख रहल छियौ, हैं? कहाँ रिश्ता देख रही हो और कहाँ क्यों देख देख रही रहल हो? मुझे नहीं करनी शादी वादी वहाँ। गै, कहीं नहीं करनी। नाटक नहीं कर घर में, बुझल? अपना पसंद से बियाह करतै। आब ई जेकरा पेटमे छै, के एकरा से बियाह करतै? नाटक करै छौ ई। नाक नाटक कान करै काटबै। मैं नाटक नहीं कर रही हूँ, कुछ भी नहीं कर रही हूँ, नाटक वाटक नहीं कर रही मैं। गै, आइए। ड्रामा नहीं कर, ड्रामा नहीं कर, बुझल? ड्रामा नहीं कर। आइए, अहाँके फुचका करैए प्यार? हाँ। हँ? करता है। ककरा ककरा पता छै ई सब बात? किसी को नहीं पता है, उसी को सिर्फ और मुझे पता। देखै छियै ने। मतलब तो सच में पेट में बच्चा छौ? हाँ। खोत हमर कसम। तुम्हारा कसम। खा पर नहीं कर। भऽ गेलै, आब ई नाक कान कटा देतै। आब टोल घर पड़ोसके की मुँह देखेबै से गै, कहू। जीवा देतो समाज? समाज जीवा देतो, हैं? समझ से क्या लेना देना है मुझे? मैं प्यार उससे करती हूँ ना। गै, समाज से नहीं लेवा देबा ये छै, अहाँ हैं? नहि लै दै कि समाज से, लेकिन हमरा समाज तो वैसे भी नहीं रहने देगा। गै, हमारा लग में ड्रामा नहीं अच्छा कर। कौन कहता है बुझला? समाज? अलग खा पर नहीं कर। ई दिमाग खराब कऽ रहल छै। मुझे कुछ नहीं सुनना, मैं कहीं और शादी नहीं करूँगी, मुझे उसी के साथ शादी हाँ, तो करना तोरा है। जहर मार खिला के मार दै छियौ, बुझले? हाँ, चल जो खिला भगवान दो। के पास में। खिला दो जहर हो। हाँ, तऽ जाउ। मुँह नहीं लगा कर, मुँह नहीं लगो, बुझले? हाँ। हाँ, तो कहीं और शादी दिलाने से अच्छा है कि मार ही दो। मतलब अहाँ जे गेलियै ई करै लेल, से पूछि कऽ गेल रहियै? घरमे बता कऽ गेल मैं रहियै? प्यार करते हूँ उससे, अब प्यार पूछ के नहीं किया हल्का प्यार जाता। के बुखार गै, लागि प्यार का नया अलग बात छै, बुझले? आ कुमारे में जे छै बच्चा जे कऽ लेलकै पेट में, हैं? ना, इएह छै ज्यादा प्यार करे वाली ने, तऽ ताहि दुआरे। की हम तऽ करिए? कहै छी की मूस के करिए? दवाइ आनि कऽ दऽ दियौ, चुपे चाप भने खा कऽ मरि जेतै। ये मूस के दवाई बुझलौ ने? गला घोट के मार सीधा दे, मरिए गला जेतै। घोट के मार देता, बुझले? लोक बुझे, सुनतै, बहिने ड्रामा नहि हेतै, अथी हेतै। बहिने नहि छला हमरा। हँ, एतेक लोक कहै छलै बुझा बुझा कऽ, नेंगरा घरवाली कते कहै छलै, हम नहि, पूरा दिन घूमते रहियै, पूरा दिन घूमते रहियै। मैं गाँव घूमते रहती हूँ पूरा दिन, वो तो चुगली लड़ाने वाली तो है ही। हाँ, तू तो हम बड़ बड़ नीक नीक आ, छी, बड़ बड़ नीक सगुन छी, छी। बुझले? हैं? हाँ? नाक कान कटा देलही ने हमर। भाग के तो नहीं गए हो ना उसके साथ कहीं? गए, ऐसे बढ़िया भाई के चलि जैते, बुझ बुझले बुझले, हैं? मुझे आब उसके की साथ करबै शादी से करा कहू। दीजिए। किछो नहि करबै, ओ छोड़ा के बजाबै छियै, ओ छोड़ा के हम जैसे पहिले 10टा बात कहबै। नंबर यऽ अहाँके पास छोड़ा के बजबै? फोन में छियै? हेबे करतौ, ओकर बाप के नंबर है। हँ, तऽ ओकरा बजाबियौ जल्दी। एहि बच्चा के गिरवा दे। नहि। ओहिके बाद हम देखब। देख, हमरा घर पर ड्रामा नहीं चाही कोनो, बुझले? पहिले बच्चे को छोड़ा के गिराने तऽ वाली बजाबियौ। वाला नहीं छोड़ा है। की करतै, नहि करतै? छोड़ा छोड़ा से पूछ के करबै ये, हैं? तखन किया ने राखि लेलहुँ बहिनके सम्हारि कऽ? हँ, भरि दिन जे सब एम्हर से तोरे ओम्हर करै करदानी छै सब से। भेलु है, बुझले? हमरा करदानी सब तोरे से। करदानी से हँ, भेलु। हमरा जब करब ने तऽ हम जे ने से दुनू कऽ गोटा देब। मजबूरी के ठीक फायदा छै उठा ने? लेल है ने, जे बुझले? कथी के मजबूरी के फायदा उठा लेलियौ हम? हँ, कथी के से बाज ने। शादी खाली किछु जे मुँहमे आयत से किछो बाजि देब। अपन बहिन एकर सम्हारबो नहि रहलन। वो अपने बहन को क्या संभालेगा, तुम बोल रही हो? बाजबे नहि करू अहाँ तऽ, बुझलहुँ ने? तो अब कैसे हमरा बोल रहे संगे हो? तऽ मुँहे नहि लगाबू, बुझलहुँ ने? अब ऐसे कैसे बोल रहे से हो कि कहि बहन रहल को नहीं छी। संभाल सकते? हँ, तऽ ये तखन नहीं जाउ कर ने, सकते, जाउ वो ने। नहीं। तखन करियौ, कहियौ ने। हँ, तखन किया तऽ ठाढ़ छियै लऽ कऽ? अबै छै ओकर बाप के फोन कर देलियै आराम से ओकरा से बात कर लिया। किछ भी हुआ नहीं हुआ हमरा कोनो काम नहीं है। हां त तोरा केला रहतो गई तोरा के तोरा त नीके रहतो बुझले। हमरा नहीं रहत हम त सिखेने छलियो बहिन के जे जो आ तू कर जे करे कुछ से अपने मोने बहिन गेल छलो बड़ बहिन के माथा पर चढ़ेने रही न। हां त भेले न भेले न हमरा बढ़िया फल भेटले न बुझले। आ नीक लागल छौ ने नीक लागल छौ तोरा अते विश्वास कर छौ अते भरोसा कर लियो तोरा पर हैं त ना एहन ने ककरो छले एहन खाइए ने ककरो गांव घर में दोसर लोग रहते ना तो जहर माहौर खा के मर जाए जो घर में जो भाई जे जे काबू से से करी है। हां तो वो बात कर देबो हम ड्रामा के में ओकरा घर से निकले त बैठल छै भैया कला बोलेला महाकरे। अरे तू सब घर पे कथी जाइ छी गांव घर में कथी करै छी ड्रामा करै छी का कोन ड्रामा करै छी ड्रामा करै छी सार ओ बात क देबो एहिठुम बुझले हमरा बोलेला कैला कैला बोलेले पूजा करऽ लेल तोरा हैं तू त तोरा बहिन के साथ में ना जे तू कह देतौ हैं त केहन लगतौ ई बात कोना बोलै केहन लगतौ तोरा कहने छै जे उल्टे चोरी आ सीना जोड़ी से वाला बात करै छी। हां हमे कथी उल्टा साथ कहि रहल छी अहाँ सब की किरदानी केलिए। हां तोहा वाला बच्चा छोकरा पेट आ ज्यादा चिकैर के हमरा ठंडे बाजू गांव समाज हमरा जीवा देतै हैं हम दोनों प्यार करै छी रे एगो अहीं के प्यार करै छी बुझले हैं अहूँ के बहिन के केओ प्यार क के पेट में बच्चा हमर बहिन से क्या कहते कोन साथ कहि रहल छी अहाँ जे नहीं लोको बहिन से कऽ लै छी नहीं अहूँ के बहिन से कऽ रहल छी प्यार हम ही ने कलिए त ओहो त कलके हमरा से ओहो त केलके हमरा से तैयो दुनू में से ककरो ई नै छै फायदा नै उठा पाए बुझले पंचायती बैसा देबो बुझले घर घरारी बिका जेतो हमरा डर भने पंचायती कथी के डर नहीं छोड़े दुनू एके पाठ पढ़ने छी कथी के डर नहीं छोड़े नी काम के लिए नी काम के लिए तू क्या बोल क्या रहा है मुझे तो कोन गलती करले प्यारे त कलिए हम त प्यारे के लिए तो ल जेबे एकरा ल जेबै हां रखबै हां नहीं ल कत जेते के हैं एक धूमधाम से बियाह करबे बुझले एक बच्चा के जी देबै आ धूमधाम से बियाह करबे के करत बियाह ओकरा से ते तू शांत रह बुझले कौन शादी कराने मिट्टी डाला के जगह जिस मिट्टी निकाल निकाल कर नहीं अंगना में कहां जो हो वाला करे बच्चा के डाल देते तू एक विशेष कुछ नहीं कहेंगे वो हमर प्यार के निशानी है प्यार के निशान प्यार के निशान छो ड्रामा नहीं करना घर पर बुझले। अब इसके ऊपर हाथ क्यों उठा रहे क्या करियो एकरा सब के लक धूप आरती उतारियो तखन हे चल के घर में जो एकरा जे करै छै डॉक्टर के पास में लगा छो बच्चा मैं कहीं नहीं जाने वाली हूं ओए प्यार के निशानी अपन हम तो कहै छी डॉक्टर पास चला जा काहे जर के इंजेक्शन दिलवा दी जर के इंजेक्शन दिलवा दी कोई ना खान कटे करे कनी शादी करा के देखियो त ले त हमर बहिन से हम नहीं करेबे त के करते रे त अपना बहिन के तू बियाह करबे त के करते रे हैं त कनी शादी करा के देखियो ना धमकी जा त धमकी नै दियो प्यार करे छै दोनों आदमी त प्यार करे छै त ल जाउ न ल जाउ प्यार करे छै त एता धमकी जे लइए जेबै साथ कहि रहल छी लइए जेबै मुझे यहां से अभी ले चलो। हां अभी ले चलो ले हां ले ले सिंदूर ले ले जो ना तो तू ना कान कटा लेल है बुझ बुझबे कबे भाग गेले ए नाटक ड्रामा कतौ नहीं देखने रे जो तुम्हारे में जे ढेर भेट क लेल है धियो पुता पर पूछतो कि पहले बियाह केला कि बच्चा भेलो जो भाग हमारा घर पर ना बियाह कहियो।